बचाब। एक मिनट, एक मिनट। कहलियै सुपर मार्केट कतऽ छै? सुपर मार्केट फुकर मार्केट के गोली मार, हमरा चुपचाप अपन काम कर ले। काम? कोन काम? हे ई वाला। माँ के गोर लगै छी, हमरा बचा लू एकरा सबसे। बचा लू? के छियै ई सब? ई सब गुंडा है। गुंडा? ई सब इतना इतना गुंडा, छोटका गुंडा, एकरा तो पकड़ के तोड़ देबै आ फेंक देबै। हम टेंशन नहीं लू, हम छी। हाँ, हमरा बचा लू। बुझू अहाँ बचि गेलियै, हम छी, टेंशन नहीं लू। ए, तू एकरा बचेबी? अबे सार बुढ़वा, जान ला तू रेप करै छै आ तू एकरा बचेबी रे? हे हे हे। तू बुढ़वा देख के हमरा कमजोर बुझै छी? साला तोरा सबके नानी ने याद कऽ देलियै तऽ हमरो नाम पिंगला। तोरा तऽ या बुढ़वा सोच के तू सब की बुझै छली? कमजोर या के लड़बी या भीड़? साला कमजोर लड़की पर तू सब हाथ उठेबे? या माय दूध पिए ले छो तऽ या। अहाँ चिंता नहि करू, हम छी, देखै छी ककरा के कथी करै छै। या बचाओ नहीं है। या या छोड़ो ना हमरा। अहाँ नहि जानू, हम छियै। निकल है ये, मारबी या तू मारबी? तू है, तू मारबी या या ने भीड़ ना भीड़ या भीड़ देखै छियै। साला ले, चल चल। कैला हमरा ई सब पछा पड़ल छलै? नहीं पता, हम बाजार गेल छलियै तखनिये से हमर पछा पड़लै। एना केना बिना कारण के ककरो कोई पछा पड़ जेतै? लड़की छी नहीं तब हो गेली कारण, लड़का सबके नियते खराब रही है। अच्छा, टेंशन नहीं करू, उ सब चलि गेलै, आब कुछो नहीं हेतै। चलू, हम अहाँके घर छोड़ि दै छी। हमरा कोई नहीं है, तुम कतऽ छी घर? कोई नहीं है? नहीं है। मम्मी पापा घरे नहीं? हमरा मम्मी पापा, काश हमरा ही जैसन के सहारा रहते। सहारा? एकरा हम कोन सहारा दियै? देखू, हमरा अहाँ जे कहबै से हम करब, लेकिन अहाँके हम कोन रूपसँ सहारा कऽ सकै छी? हम घर परिवार वाला लोक छी, घर परिवार छोड़ियो के हम अहाँके लऽ कऽ कतहु रहियो नहि सकै छी। यौ, आब अहीं हमर जिंदगी के रक्षक छियै। अहाँ हमरा जतऽ रखबै ततऽ रहबी हम। कैला नहि अहाँके नौकरानिये बनि के रहबै, तैयो रहबी हम अहाँ जोड़े। ए, हमरा माफ कऽ दियौ, बुझलियै कि नहि? अरे, हमरो से बढ़िया अहाँके कोई न कोई अहाँके सहारा दै वाला जरूर मिलतै। एते बड़का शहर छै, कोई न कोई हेतै। हमरा लागी ने आब अहीं हमर हीरो छी। बात के समझल करू, संभव नहीं छै ई बात। जब अहाँके हमरा अपना भी के नहीं छला तऽ कैला हमरा बचैली? हमरा मरऽ देती ने। केहन बात करै छी अहाँ, आँय? आँखि के सोझा में हमर ककरो कोई मारैत रहतै, ककरो अत्याचार करैत रहतै, हम सहित रहबै? ई गलत छै। अगर नहीं लऽ जेबी ने यहाँ आप तऽ हम अपने आप के ओहि गुंडा सबके हवाले कऽ देबै। तऽ चलू हमरा गाम, ओहि सार सबके हवाले नहि करऽ पड़तै। पिंगला, ओहि बेरी तऽ अहाँ हमरा हीरो बनि के बचा लेले छलियै, लेकिन अहू बेरी अहाँ पैसा वाला बनि के हमरा बचा लू। हेलो। बेसी हेलो नहि करू, बुझली नहि? जे कहै छी से सुनू। आ ये कहबै तब ने सुनबै। अहाँ जहिया फोन कर छी ने तहिया घमंडिये में बजै छी। हम इहे कहऽ लागे अहाँके फोन के लिए कि एखनो हमरा आबऽ में टाइम लागत। कथी टाइम लागत? आ यहाँ तऽ कहने छलियै कि एबै, तब कथी लए टाइम लागत? हम कहने छली कि एबै, लेकिन कंपनी हमरा टिकट देती तब ने एबै। आइ काल्हि आइ काल्हि करे है। आइये अते दिन जे भऽ गेल तैयो आइ काल्हि आइ काल्हि करे हब। अहाँ कहने छी ओकरा से? ई तोहर बाहु कंपनी कि हम की ससुर जी हमरा टिकट बना दो आ हम जाइ छी घरे। हमरा सन सन 600 आदमी बैठल है 6 महीना से टिकट के लागी, बुझलियै? अच्छा लूलू, अहाँके जहिया मोन करत ने तहिया आयब, हमरा नहि कहू। तू भाई एना तू बजी छे नै, हम जे अबू घरे तो विदेश के कहियो नाम नहीं लेबू, बुझले कि नहीं? खबो आ बिछान पर सुतल रहबो आ तब जे बजले नहीं तो सार बेटी सीधा डेंगेबो, बुझले नहीं? हे हमरा के अहाँ डेंगायब? अहाँके जहिया मोन होत ने तहिया आयब। हम ई छी बेवकूफ से टोला में कहि दै छियै कि हमर घरवाला आइ अबे काल्हि अबे आ सब दिन डेट फेल होइ है। लोको तऽ कहैत होती नहीं कि इहे नहीं आबऽ दै है। रे तू तो छीते छे बेवकूफ, बुझले कि नहीं? आ मुंह से ओना तू केला कही छे टोला पड़ोसा में डीजे बना ले आ मेक में बजिए कि हमर घर वाला अभी है अभी है, तब कहबही नहीं तब टोला पड़ोसा के लोग बुझतो, बुझले नहीं? हम केला जब मेक में कहलन कि हमर घर वाला आबे है, अहीं झगड़ा करे ला फोन करे छी। हाँ अय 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 फोन रख, हम अपने छी फर्स्ट स्टेशन में। सार बेटी हमरा माथा नहीं खराब कर, बुझले कि नहीं? हमरा आबक के रहते तो हम अपने चलि अबै, तोरा नहीं हम कहबो, बुझले नहीं? रख फोन। ई कोढ़ीबा कहियो नहीं हमर मन के बात बुझलकै आ जहिया से ई विदेश गेल है तहिया से एकर भावे बढ़ि गेल है। सुहाइ नबै हमरा। फिल्म कते करदा है, नीकसँ मोलि दै छियै आ फटकि देबै, तब भूजि कऽ कुटि देबै तऽ चटनी करै लए बड़ नीक होत। बड्ड गर्दा है, ओकरो बड्ड नीक लगै है चटनी। अरे सर ई कोन मुसीबत चलि एलै? भाई अचानक कौन गेलियै? गोर लगै छी दीदी। केना छा? सब ठीक है। अरे भाई एले तो तू कहबो ने केला दीदी अबै छु कह के। केना हो, सब ठीक हो नै? पिताल बुझाइ छा। सब तऽ ठीके हो। हो कतौ सर ओकरा ठीक करायल छु। वएह वएह हो, वएह हो भाई। ए सर राकेश हो टॉयलेट पर से आबै छिया। ए सर रुक, टॉयलेट ओतऽ छै कि एतऽ छै टॉयलेट? अरे भाई भाई रुक ना। जा हम तऽ बिसरि गेली, टॉयलेट तऽ अपन घरे में छै ने, लेकिन हमरा ने खुला के आदत छै, ताहि दुआरे हम जाइ छियै। चल सर खुला के आदत हो ने, चल ना खुला में तोरा मैदान करबै छियौ। माय के बुझाइ माय सब बात कहि देलकै, छोरा पिताल है। ए ए रुक सारे, कतऽ जाइ छी रुक। रुक ने, हम कऽ के असगरे चलि एबै, तू ए, तू घरे रह ले, घरे जा ने तू घरे, हम कऽ के चलि। सार बूढ़ में सार नाम गिने का आय सार दिमाग नहीं हो तोरा सार। सुनो ने एगो बात कहि दे। ए, बीच में नहीं। अरे भाई छोरा बड पिताल। ए भाई छोड़ दे ना, कहियो का ढंग आबै छै। केला मारबै सार के। लोग की कहतौ जीजा के मार छी से? ओना भौजी लगनाइयो जरूरी छलै। अरे जीजा के मार छी, लोग कथी कहतौ? अब ओकरा लोग कथी कहने होते? सार बूढ़ में तोरा छोड़ के दोसरो जर बियाह करे, सार के काटि देबै हम तो। हट ना दीदी, हट ना। ये समझा नहीं सार के, अहाँ से तो माफी मांगबे केली, नहीं तो आगे सब खानदान से माफी मांगू बेरा बेरी। हट हट ना दीदी, हम सार के काटि दै छी सार के। सार माफी के लायक से माफ करबो, सार के काटि देबै हम। कथी कहै छलै राकेश से मालूम छा? बोलो हमरा ला बजे से फेरो बोलो कुदकी उबे कर। सार के हम जरना जका फाड़ दू, तू हट ना गई। फेरो ऐसे कुदकी, रुक ना भाई रुक ना। कथी कहली बुआ ये? हाँ बोलो फेरो एते कुदकी। माँ कसम हम नहीं बदल छी, ओहि छौड़ा के अंगना से निकालि देली ओहि दिन तक बदला लेते। हम बदला लै छियै तोरा से दुश्मनी है हमरा। ये दीपक अहाँ लेकिन बड लबरा छियै। आँय देखियौ तऽ क्रिया खाइ है, हमरा से गलती मांगि लेलकै तऽ भऽ गेलै कि नहि? एहि आदमी के आ ओहो क्रिया के भरोसा करै छी। जाओ अभी तक अहाँके दिमाग नहि खुलल। देखियो दीपक जी, एहि सार के शरम आबक चाही। हमर दीदी अते बढ़िया है। चुप न, गलती केलकै ओ माफी मांगि लेलकै, भऽ गेलै ने तऽ झूठे फेर होतो नहीं एक चोटी तब पता चलतो तोरा। कैले होते फेर ओना उ बुझि गेलै आ बुझलियै ओना नहि करतै आ मन स्थिर कर, चल चुपचाप घर। हम बुझि गेलियै बात। बुझि सार घर या घर में कटबो सार तोरा। हाय मारबो ने, चलू ने। ए, चलू ने। वहाँ के भात थाकल थया एलिए, उ सार भात खेते कि मर करने फिरे छी। ई तऽ लहरल है, बुझलियै ने सुन। दोसर के सार रहिते नहि तऽ एक अलंग रहिते ढारि देने। आ गौ बाबू, हेरो तू तो आग में और पेट्रोल देबे करी चा, चुप न। नहि तऽ आगि नेसने फिरै छह तू तऽ लोक पेट्रोल नहि दौ? अरे सर, तू तो चाहबे करे छी कि पिंगला मर जाए आ सब तरी वाली हमर भ जाए। देखियौ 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 बहिन, कथी बजैया फेर ई? कथी बजऽ लगलियै अहाँ? फेर चल चुपचाप घर चल, जे से बात रहै। कहै नहि छियै, ई सुधरऽ वाला लोक नहि आयल। लू, हमरा कनि काम है एकरा कनि रात दस। आग आग तू हमर पक्ष में कि वही सार चुचुल्ला के तहन बात। अहाँ कैले ओकरा दिअ? एना कर ने तो, तू पेट्रोल के ड्राम एगो मंगा ले, पाई हम देबो, ओहिमे हमरा डुबा दे आ आगि लगा के आ मुन्ना बंद कर दे, मर जा। आ ये एना कैले बजै छियै? हमरा एते बेवकूफ बुझै छियै अहाँ? पागल नहीं तऽ बजी ही। नहीं, आइ तोहर भाई लो तऽ मारल, काल्हि तोहर बाप मारतो, काल्हि तोहर पितिया मारतो, तऽ हम कभी फुटबॉल छियै तऽ जे आबै छौ एक सुट मारि दै जाओ, एहिसँ बढ़िआँ तऽ हम मरिए जाब ले। चलू ने, अहाँके मारत तब ने कुछो कहबै। नहि मारत, चल हम नहि मारतै? समझाबै। ने? नहि मारत। हँ? नहि मारत। नहि आ मारत। गलती केने छै तऽ कनि मनि तऽ सुनऽ पड़त। कोनो बहाना तू एहन जोगाड़ लगा, वो हमर छोट सार है, हमरा दू मुक्का मारू तो हम चारि मुक्का मारबो ओकरा। मारबै? नहि, पैर से मारबो। हाँ चलू चलू, प्यार से मजाक करबै लेकिन मारबै नहि। हाँ, कथी भेल? औते नहीं औते, ओहिसँ अहाँके कोन मतलब हवा से? एते नहीं एते, वैसे हमरा कोन मतलब रहत, लेकिन हमरा डाउट मारी है। कथी डाउट मारे हम अहाँके? डाउट हमरा ई मारी है कि भैया विदेशों में रखने है एगो भौजी। हे, एहन बात नहीं बाजू। हाँ, दोसर छोरा मर्दवा जन नहीं हमर घर वाला। हे भौजी, नहीं हवे ओ हन तात दिन से अभिये कैला नहीं? आ ये विदेश जे जाए है, लोग कमाई खटला कि कथी दौड़ दौड़ घर ही आवेला नहीं? आय कौन बेसी दिन गेला भेलै? 3 बरिस तऽ भेलै या। 3 बरिस मैं कन के बुझाए अहाँ के? हाँ तऽ कनि के नहीं भेलै? लोग के घर वाला में पाँच पाँच छह छह बरिस पर, ओ तऽ हमर घर वाला खून तो कहि चलि आयल। हाँ तो भैया के हाल समाचार पूछित रहब, नहीं तो ओनी ओनी फंस जाए। हाँ, फंस जाए, कान ऊपरे में से फंस जेतै, कत कहाँ से भए टोकि दे। अपना छी ओहन लबरा लुचा के दोसरा के समझै छियै। हाँ, एकरा बढ़िया बात कहै छी तऽ ओनाहिते लोग है, कहलो ने बेकार हमरा। खेबक गुटका उटका? ए, छोड़ि दो, आइ हमरा बड़ टेंशन छै, कथी कथी दिमाग खराब भऽ गेल। टेंशन ह बुझलिय, अनेक रंग के लोक बात होता, कहने होता। ई सार जे तोहर जीजा जे छ ने, उ हेबे कर एकदम खतम आदमी। हो, हम बुझै छियै, बुझल? तब हमर दीदी ओतबो पर हमर दीदी ओकरा बचबै, कनि मारि लगतै ओकरा ने, तब ओ सुधरी। हो, तोहर दीदी छ एकदम सोच पूरे गाय, ओकरा कनि प्यार से जे कहि देलक ने तऽ ओ विश्वास कऽ लेलक, लेकिन ई जे सार छ हेतै भैया, लेकिन पीठ से गारि निकलैया, बुझलह? जिलेबी जी का टेर, जिलेबियो ने ओते टेर है तते टेर है। हाँ तऽ टेढ़ है ने। हौ दीपक, तऽ एकटा याद रखे, हम छी सारके जिलेबिये नहि बनतै तऽ जिलेबी के एना कऽ नमरा कऽ सोझ कऽ तऽ पूरा रस गारि देबै सारके। हाँ, एहने टाइट रह, नहीं तो वो केहन आदमी है कि कहलकै आँखि बंद आ डिब्बा गायब। डिब्बे गायब नहि होतै ने, सारके डिब्बा में भरि कऽ ओकरे गायब कऽ देबै। मात्र तू हमरा साथ दिहे, केना केना कथी है ने से तू हमरा कहिहे की। हमरा साथ दैला कोनो दिक्कत नहीं है, लेकिन घर में रहबह तू, बुझलह? ओ कथी करे है नहीं करे है, ओकरा हर गतिविधि पर तू नजर बना के राख, बुझलह? नहीं तो तोहर दीदी के बसल घर तहस नहस भऽ जेतै। ठीके बात कहै छौ तू दीपक, जाले तक हमर मन संतुष्टि नहि हेतै ने, तब तक एले हम जाय वाला नहि छी। हाँ तऽ जेबो नहि करिहे अखनी, देखऽ केना केना है के आ तकर बाद जिहा, आ ओहो हमरासँ भेंट कऽ जिहा। ठीक है, अभी तऽ छियै ने जा। कम से कम बिस्कुटो खाना। ए, बिस्कुट कथी, छोड़ो ने, बात करी ने बहुत। आ तोरा जे होते हमरा तरफसँ, तू जखनी खोजबा हम तखनी रेडी रहब। अच्छा ठीक है, लो ना तखन दादा घरे। अभी तऽ रहबे करबा ने? छियै, छियै। हाँ, नहि मन लगतै ने तऽ घूमे फिरे ला चलि अबिहे। आ हम तऽ कहै छियै लाने एगो। अरे नहीं। आ साफे के छोड़ि देलक तो। छोड़ि देलियो, कथी कहै छौ आब। नहि मोन लगै छै ई सब खायमे की। समझदार भऽ गेल लेकिन तोहर जीजा ओते समझदार रही तऽ तब ने। ई तऽ एक नंबर के लबड़ा लुच्चा उचक्का फटहा सब गुण है ओकरा में। सार कथी सोचलिए की से की भऽ गेलै। सोचलिए हाली हाली सप्तरी वाली के फुसला पनिया के जगह बेच के पाइ लऽ लेती आ तुरंत जाके उदकी के लऽ अनती, से तऽ सब उल्टा भऽ गेल। कतऽ से ई सार चलि एलै? आब की करू? आइयो केना निचैन से अहाँ बैठल छियै? तऽ हम की करू? आइयो नहि जे कुछो करबै, ओते दिन पर से हमर भाई आयल छै, ओकरा कथी खिएबै? एको रुपया नहीं हाथ पर से। तो वही सार के मौस खिएबही? हैं, खिया खिया के सरहा पारा बना दे, हमरा कुहैत रहतू तै ले। आइयो अहाँ ओते आब केला डराबै छियै? हम अपन भाई के समझा देलियै ने, नहीं मारत आब। हाँ तो तोरा सोधा में नहीं मारते, आसगरे में जे कतौ भेट गेलै तऽ उसार पूरा पूरा सनकुट्टा उड़ा देतै। उसार छौ बता, ओकरा विश्वास नहि छौ, असगरे हमरा आब कतौ जाहू के मन नहि करै छौ। देखी ने, डर से तऽ बिलाई बनल है। आइये आइये एगो बात कहू तऽ, खेत जे कहलियै बेचबै आ बाहरा जे अहाँ नहि निकलबै तऽ कतऽ से गैंकी भजिएबै आ कतऽ से खेत बेचबै? कही ओहि सार के तोहर भाई के बेचतो, हम नहीं बेचबौ। जगह छै अहाँ के नाम पर, बेचते हमर भाई। तो ओकरा तू घर में राख न बंद क के, तब ने हम बाहर देबै। ये नहीं मारत झूठे नहीं तो करे नौटंकी बहुत करे। कुछ बात नहीं छौ सार। एक नंबर का डरपोक। अहाँ जेबै कि हम अपन भाई के गई और मार खुआ दू? से हमर बात नहीं मानी है पी। पागल भ गेलियै, जेबै हम की? तो जाउ न तऽ। जाइ छी, जेबै ने। आ छै कतऽ उ छौरा? छौरा? आइये दिमाग नहीं यऽ, सार के छौरा कहै छियै। हाँ उहे सार भदबा, ओकरा सम्हारि के राखू। हाँ सम्हारि के राखने छी, अहाँ जाउ। हम जे छै ने चुपेचाप जाइ आ उ कहूँ घरे रहत हमरा फोन कर, हम सार बहरे रह, बुझली कि नहीं? आ उ बहरे तऽ हम घरे रह, बुझली कि नहीं? कते दिन तेना करबै आँय? हमर भाई के छुट्टी अखनी रहतै तऽ राति में तऽ घर में रहतै, अहाँ राति में चोरी में चलि जाइ छियै। ए अपना सब चलू ने तो बुहालिए घर में वही सार के। हाँ जा, बोलाउ हम, बोलाउ ओकरा। नहीं थोड़ा खुआ दू। नहीं, नहीं, जाइ जाइ छी, जाइ तऽ छी। मुँह सार पागल छै। पागले छी की? खेत बिकतै तकर बादे ने हम कुदकी के अनबै। आँय